अहाँ अपना आपसँ झूठ बजलियै, अहाँके पते नहि चलल। तऽ सिम्पल एग्जाम्पल कहि दिअ, अहाँ कहलियै बाप रे बाप सपना छलै एतेक बड़का बड़का हमर सपना छलै, ई अचीव करऽ चाहै छलहुँ हेँ। लेकिन अहाँ देखबै कि जे अहाँके सपना छलै आ डेली जे अहाँ कार्य कऽ रहल छी ओहिमे कोनो मेल नहि छै। अहाँके जे डेली काज जे गॉसिप करनाइ, फालतूके टाइम वेस्ट करनाइ, फुल डे पार्टी करनाइ, राति भरि जगनाइ, ई सबसँ अहाँके जे सपनामे कोनो कोरिलेशन नहि अइ। जखन अहाँ अपन समय व्यर्थ कऽ रहल छी तऽ अहाँ ई केना कहि सकै छी कि हमर सपना छलै, सपना ई फुलफिल भऽ जायत, फुलफिल कऽ लेब। अहाँके सपना कहियो फुलफिल नहि हैत। ओकर एकेटा कारण छै कि अहाँ जे डेली समय बिता रहल छी ओसँ अहाँके कोनो रिलेशने नहि अइ अहाँके जे सपना अहाँके मोनमे अइ। एहि लए फेर कहै छी, अहाँ झूठ बाजि रहल छी, अपना आपसँ झूठ बाजि रहल छी।